अपने छा नेरी। हाँ। आ बहु कहने छा बनेरी। अपना तऽ नमहर केने छियै। जिया जिया। हे, हमरा सबके चिन्हला? नहि। हम सब पमरिया छियै, बधैया लिए अयली। पमरिया आरो बही के। इनका केना बुझाय जेना बापो जिंदगी ने पमरिया देखने रहे। नहीं देखने छलिए। हम सब बधैया लिए एलियै ह। बधैया। हाँ, एगो बात कहता। कहा ना। सही के तोहर भौजाई नहिरा जाय ह कि नहीं जाय ह? चाय देते तब न जेतै। मतलब नहीं बोलबै है? नहीं बचबी। वा देखली ना, हम सही अनुमान पकड़ै छियै। एहने एहने के भौजाई कहैत रहै है। अरे हम नाना नदिया बोलबै मोरी बाल। अरे हम नाना नदिया बोलबै मोरे बालम। हम नाना नदिया बोलबै मोरी बाल। अरे हम नैना नदिया बोलबै मोरे बालम। क्या सखी? हाँ सखी। अपने कहता है आ मधुबनी बाजार से आदि गुरु मांगा भाई। मधुबनी बाजार से आदि गुरु मंगाबाय। मधुबनी बाजार से आदि गुरु मांगा भाई। मधुबनी बाजार से आदि गुरु मंगाबाय। डगरिन बोलाया बनार कटवाया। डगरिन बोलाया बनार कटवाया। डगरिन बोलाया बनार कटवाया। डगरिन बोलाया आयबा। कुलछनी बोलबै मोरी बाल। अरे पैने को लक्ष्मी बोलबै मोरे बालमा। हम नाना नदिया बोलबै मोरी बाल। अरे हम नाना नदिया बोलबै मोरे बालमा। बुझि गेलही ना? हाँ। ऐ तो जे खुद कहै छा नेरी जकाँ आँय, कनि मरद जकाँ रह न, तो जुआइल मरद छा, सिराइल पकठाइल। हाँ, तो मरद जकाँ रह। आ एगो बात, तोहर बौआ कथी बजै छलैया? काथी कहै छलैया आ बाबा वाला ट्विटर ले। ट्विटर ले, ट्विटर ले। दादी वाला हंसली ले। हंसली ले, हंसली ले। दीदी वाला घड़ी ले। घड़ी ले, घड़ी ले। चाचा वाला साइकिल ले। साइकिल ले, साइकिल ले। मम्मी वाला झुमका ले। झुमका ले, झुमका ले। आहे? आ कहै छलै पापा वाला पॉइंट नहीं लेब, नहीं लेब, नहीं लेब। गई सखी। हाँ। अब पापा वाला चैन नहीं लेता है। लऽ लेतै की? हाँ। आ ये हमरा दिया कथी कहलक लेबै? खटाउ सन के मुँह नहीं लेबे, नहीं लेबे, नहीं लेबे। बुझ गेलही? तो बैठ। आ ये कहलक नहीं लेबै? नहीं, बचबे नहीं कलिया, बौकी देवी पकड़ लेलकै बच्चा के। ये अपने मन नहीं लेतै, हम दऽ के देखैबै। गे कते घमंड होइए खपरी सन के मुँह पर गए। ये मतलब हम घर के बड़ बुजुर्ग छी नहीं? हाँ। तो हमर छाह नहीं लेतै? हाँ लगतै, तो बैठ। गोर लगै छौ, तो बैठ। होतै ये। हाँ बैठ। हे मरद एनी आबा, हम सोहर कहै छियै आ तो निछाउर जमा कर आ एकरा कह चुप्पे रह। हाँ चुप्पे रह। गई दैया गए, ये देखी भगवान के गे कते सुंदर छे, केना बाप मतार गर्दन ने छुरी भोंकै मटकुरी से बियाह कऽ देलकै। आँय हाँ एकता में गौरी हो आंगिया के पातर, दोसर गर्भ में रहई रे। एकता में गौरी हो आंगिया के पातर, दोसर गर्भ में रहई रे। लाला नारे सारा पिया के दुला रे नरदिया अंग हे रे करे। लाला नारे सारा में पिया तेरे दुलारी रे नदिया अंग हे रे करे। ये सखी गई। हाँ। गई मर्दवा का चाल चलन ठीक नहीं बुझाई हमरा। कथी केलकू? ये खाली घघरा पकड़ के लटकई हो। है देखता एक बच्चा के बाव है, केना कलंक लगबै है। कनि कनि ध्यान से देखी। दुर्गा पूजा के अध्यक्ष के तरफ से 500 रुपया के निछावर। दुर्गा पूजा के अध्यक्ष जी 501 टका के निछावर देलकै बनठावा धिया पुता के लागी। ये हाँ हाँ। ये ऊ हमर अपन ससुर है। दूर जो सरोज साउंड जी के तरफ से 51 रुपया। हाँ ये ऊ तो हमर अपन दियाद है। गई दैया गई है साउंड कैला ने ओकरा बेसी के स्पीकर the they छा जे मोटा जाते फूल जाते। आ कत गेला मरद हे एकर हाइट है तोरा घघरा टा के बुझलही गे हाइट है से बात बुझलिए एना जे करतौ तब कोना कैला करे छा शांत भा के नाचा ना याना याना के बियाह होय है कि ना त कनिया हठो घड़ी कहते माथा दुखाइया डाँड़ दुखाइया टांग दुखाइया। आ पहले बड़ निमन रहता है। अखनी के समय कथी है भेल पुराना जमाना के बुढ़िया रहे है या नया नवेली दुल्हन रहे। आइ काल्हि जमाना के आइ काल्हि की है समय भ गेल देह ने धिया पुता प्रवेश करे है कि हॉस्पिटल दौड़ बढ़ा करऽ पड़े है। आ पहले जमाना तेहन नहीं रहे। जब कनिया के होनहारी के समय होइ है तो माई के कहे सास के ये माँ ये ला चलू ना मधुबनी में कते बड़का बड़का डॉक्टर है कतौ चेक करा दू ना। तब बुढ़िया कहे गए तोरा कथी बुझाई है धिया पुता भेल बाप मतार घर से लऽ कऽ आयल छै एके गो में चिचियाइत रहे छै। हमरा सबके देख 4 4 5 5 गो धिया पुता भेल कोनो डॉक्टर वैद्य नहीं लागल। हाँ बुझलही जे तोरा जे है से तो घरे में बैठल रही ना दुख दर्द हो है सास चल जाए वनी वनी से न दियाल देखलक ठुन के तोर के गेल मतार के लग गया माय क्या काम कर चलते कनिया ठुन के लेकिन कनिया कैला ठुन के है। जगतपुर जगतपुर पंचायत के युवा समिति युवा सरपंच अजीत सिंह जी के तरफ से 501 रुपया के निछावर। बहुत बहुत धन्यवाद अपने के अजीत सिंह जी। सरपंच जी हाँ यानी आओ ना निछावर बउआ के निछु निंगु घुच के लोक दै है यानी आओ पोते हो तो कोनो बात नहीं देखियो तब वो चल जाए है बेचारी वेदन के समय में छरपटाइत रही है। आ सासु मोरा सूता लाभना सघारा नाना तो रे सासु मोरा सूता लाभना सघारा नाना तो रे लाला रे मोरा पिया सोता लामतीरा करा करा हम जलाए रहे लाला रे मोरा पिया सूता लामतीरा घरा हम जलाए रहे। बेचारे प्रयास करे कहुना सास उठ जाए कहुना ननद उठ जाए आए कबेरा बेला हो भना सघारा दोसा राखे बरिया पिताई रे लाला रे सारा जगे लाहू अपन घर लाई का जनम भेल रे। देखिया बउआ के बड़का पापा कपिल चौधरी जी 500 रुपया के निछाड़ देलखिन। हाँ चलू बड़का बाबर निक है देखी दांत के नाची रही है। ये हाँ ये एकटा बात कहू के ये हम अपना बउआ के बाबा सबसे भेटबै छियै तऽ आउ ना या कतऽ गए तऽ आउ। हाँ ये देखै छियै एहि बीच में जते जे बैठल है एतऽ से ओतऽ हाँ से सब हमर ससुर है। गे दीदी गे गैया करा सास के कनि आशीर्वाद दही केना पूरा टोला सम्हारने है देखी दूर ये ये ओतबे नहि। कथी? ये कहियौ ने। हाँ। आ ई जते लड़का जे खार भेल देखै छियै हाँ से सब हमर देवर आ भैंसुर है। दियौर आ भैंसुर है ढेरिया ढाकी आ एको गो निछाउर लऽ कऽ अबै है कोई नहीं हो कोई नहीं तोरा। हाँ या ठीके बात कहलियै या जा ये हाँ। नहीं देते तऽ हम छोड़े वाली बुझाइ छी। कथी? घर पैस के जेबै गरियाबा। अगर तोरा गरियाबा के जरूरत नहीं हो गैला अगर मुँहे भगवान तेहन देने है आय केकरो घर में पहुंचते बेहोशे भक आदमी गिर पड़ते। हेलो बाबा तो लड़ाई करे के जरूरी है नहीं ये तब तो हम घरे घरे जेबै भोरे भोरे। ठीक है तो वहिना जाइ है। देखियो आइ काल्हि सरकार जे है से कहने कथी है बेटी बचाओ आ बेटी पढ़ाओ नहीं बेटा बेटी में भेदभाव नहीं करू। तैयो जे है से हमरा अहाँके समाज में यदि ककरो बेटी भऽ जायत तऽ माथा हाथ दऽ कऽ रहत बूढ़ पुरान बैठल एना कऽ कऽ पुछबो करबै या काकी या कनिया के कथी भेल तऽ कहत कहते दूर हमरा नहीं पूछू हमरा माथा जरैया या कथी भेल की कहिया कनिया आ गई दैया गई हे हॉस्पिटल लऽ गेलै कनिया के 60,000 खर्चा भेलै रामचंद्र जी के तरफ से। देखियौ हाँ पंकज मोटरसाइकिल वर्कशॉप जगतपुर के तरफ से 200 रुपया बुझलियै। तऽ कहत कथी जे वएह बेटी है ढेंग जकाँ पड़ल है आ बेटा जे होत जे तऽ हल्ला करत हे या भोज खाइ।